बनि रहल छै छोला भटूरा। भटूरा इम्हर देख रहल छियै, इम्हर समोसाके दोकान, इम्हर मार्केट छै, उम्हर रेलवे स्टेशन छै। देखियौ जे देखियौ स्टाइल, देखियौ एना बनबै छै। मार्केटमे ओते ओहन तरहसँ भीड़ नहि छै जेहन एकर दबदबा छै। सोम दिन आबे हालत खराब भए जाइ सोम दिन आबि तऽ। देखियौ इम्हर धमधा वाली बस, भागलपुर वाली बस खुलि गेल छै। देख रहल देखियौ तरकारी सब देख रहल छियै, बैगन तैगन सब व्यवस्था छै। इम्हर देखियौ फेर देखियौ चुकिया सब, माटि वाला चुकिया देख रहल छियै। चलू आब कनिटा लेना छै अंगूठी, बुझलियै ने, अंगूठी दिलारी बनबै लए टाइटे भए गेल छै। जे छियै सब्जी मार्केट, देखियौ इम्हर ई अंदर सब्जी मार्केट पूरा। नमस्कार, प्रणाम, अहाँ सबगोटाके स्वागत करै छी ब्लॉगमे। तऽ तखन जा रहल छी हम बर्मनकी, बुझलियै ने, कियाकि बर्मनकी स्टेशनपर आबि रहल छथिन झाजी, तऽ हुनके आनै लए। तखन एकदम धार लग रहियै, देखै छी पीछाँमे धार, पानि छै, केना देखा पड़ै हैत। ओकरा देखलियै मछली मारै, तऽ सोचलियै जे कि एतहिसँ ब्लॉगके शुरुआत करल जाय आओर बर्मनकी बाजार रहै तऽ स्टेशन कनिटा अहाँ सबके घुमायल जाय। की चलू पहिले अहाँ सबके देखबै छी माछ जे मारि रहल छै ओकर ब्लॉग देखबै छी कनिटा सीन, ठीक छै? चलू देख रहल छी इम्हर देखियौ पानि नहि छै, ई बीचमे छै कनिटा पानि, एकरामे देखियौ मछली मारि रहल छै। देख रहल छियै, देखियौ पूरा एकदम एक जाल छै, 10-15 जाल छै, उम्हरो मारि रहल छै। देखियौ उम्हर बहुत दूर तक छै। देख रहल छियै ई दृश्य देखियौ। हमरा ख्यालसँ एकरामे बेसी तऽ माछ नहिए हेतै, वएह पोठी सब हेतै, गरइ सब हेतै। ठीक छै, आब चलू चलल जाय तऽ बरमनखी बाजार स्टेशन। ठीक, चलू। ई रोड के दृश्य देखियौ, दुनू बगल गाछ छै, बीच में रोड छै, तऽ देखियौ कुत्ता सुतल छै। देख रहल छी एकदम रौद तापि रहल छै, जाड़ के महीना छै ने। इम्हर मछोर भए रहल छै धार में, इहो बगल का देखियौ। देख रहल छियै डेकची लए लए के लिए सबटा डेकची। चलू निकलै छी बरमनखी के लेल, डायरेक्टे अहाँके बरमनखीमे भेंट करब। किया? कियाकि इम्हरका रोड खराब छै। ई जे रोड यऽ ई अंतिमे रोड छै सुन्दर, उम्हरका रोड बनि रहल छै बरमनखी धमदाहा वाला रोड, बुझलियै ने, तऽ ओकरामे कनि लागतै एखन एक आध साल आओर, बुझलियै ने, कियाकि बिहारके काज जल्दी सम्पन्न होइ नहि छै, बुझलियै। चलू देख रहल छियै, चलू ई रोड जे छै ई अंतिमे रोड छै, मात्र आब एतऽसँ 150 मीटर बचल हेतै। उम्हर रोड भयंकर खराब छै, ई जे रोड देख रहल छियै उम्हर रोड। हँ, लेकिन की कहि सकै छियै, काज शुरू छै, एहन बात नहि छै जे काज शुरू नहि छै, काज चलि रहल छै। उम्हर देखियौ आमके बगीचा, देखियौ पूरा एकरा मजर सब आबऽ लागलै। देख रहल छियै तऽ जेसीबी लागल छै, काज करि रहल छै। चलू आब ई खरबका रोडमे अहाँके की देखायब हम, मिलै छी। इम्हर रोड बनि रहल छै, देख रहल छियै ई रोड भयंकर धूरा छै। कतनो मुँह कान सुन्दर करिके एबै ने, ई रोड मुँह कान अहाँके खराबे भए जायत, बुझलियै ने। अहाँ कतनो मुँह कान साफ सुफ करा लिअ, फेसियल करा लिअ, जखन बमन की जाय लागबै आ ई रोडमे एबै तऽ मुँह कान अहाँके एकदम भए जायत छुतहर जेना, बुझलियै ने, वएह हाल छै। चलू ई रोडमे आराम आराम से चलबै छै, जर्किन बहुत छै। डायरेक्टे मिलै छै अहाँके बमनखी। ठीक छै, चलू। सब पैक करके दो एखन देखियौ बमनखी बाजार आबि गेल छी। देख रहल छियै हाजी एकदम लिट्टी समोसा लए रहल छी दोकान पर से। बनि रहल छै छोला भटूरा। भटूरा इम्हर देख रहल छियै, इम्हर समोसाके दोकान, इम्हर मार्केट छै, उम्हर रेलवे स्टेशन छै। देखियौ ई रेलवे स्टेशन के बाहर वाला चौक छियै, एते भीड़ छै ने जकर चर्चा नहि। आइ तऽ मंगल छियै, काल्हि सोम, काल्हि सोम रही, काल्हि बहुत, कियाकि सोम के हटिया लागै छै बेसी, बहुत ज्यादा भीड़ रहै छै। जे देखियौ स्टाइल, देखियौ एना बनबै छै। समोसा लए लै छियै, हम निकलि गेल छियै बाजारसँ। देख रहल छियै ई भए गेल ई पारके मार्केट, बुझलियै। ई पार कनिटा बेसी भीड़ भाड़ छै बस स्टैंड तरफ। मार्केटमे ओते ओहन तरहसँ भीड़ नहि छै जेहन एकर दबदबा छै। सोम दिन आबे हालत खराब भए जाइ सोम दिन आबि तऽ। देखियौ उम्हर धमधा वाली बस, भागलपुर वाली बस खुलि गेल छै। देख रहल छियै, हँ, सीधा एतऽ भागलपुरे जाके खुलतै। चलू देखियौ ई सब घैला सब देखै छियै। ई देखियौ नवका बजरंगबली मंदिर बनि रहल छै ठाम। चलू सीधा। ई बस वाला आब जाम लगबे करतै, कियाकि सिंगल लाइन रोड छै, आब टू लाइन रोड बनि रहल छै। जय हो बजरंगबली। देखियौ तरकारी सब देख रहल छियै, बैगन तैगन सब व्यवस्था छै। इम्हर देखियौ फेर देखियौ चुकिया सब, माटि वाला चुकिया देख रहल छियै। बर्तन के दोकान छै। चलू आब कनिटा लेना छै अंगूठी, बुझलियै ने, अंगूठी दिलारी बनबै लए। एकटा कहलकै पंडित जी अंगूठी, अंगूठी पिन्हबै जीवन अहाँके बदलि जायत, भविष्य अहाँके जगमग जगमग करत। हम कहलियै लए पिन्हिए लै छियै, लिअ अहूँके याद राखबै। तऽ बनवा लेलियै। ठीक छै, ओहि दिना आयल रहियै तऽ कनिटा बेसी पैघ भए गेलै, बुझलियै ने, तऽ कनिटा आइ ओहिमे कहलियै कनिटा छोट करि देल। आइ देखै छियै होइ छै कि नहि छै। चलू बाँकी बसवलाके चक्करमे दिमाग खराब भए गेल। चलू दोकान छै ओकर, इएह छियै, इएह छियै, एकरे लग देले रहियै अंगूठी। देख रहल छियै इएह दोकान छियै। टाइटे भए गेल छै। लाख जोगाड़। अंगूठी लए ले छियै, देख रहल छियै आब हमर भाग चमकतै। चलू अंगूठी लए लेलियै, आब देखियौ हमर भाग चमकै छै कि नहि चमकै छै। ठीक छै चलू जे छियै सब्जी मार्केट। देखियौ इम्हर ई अंदर सब्जी मार्केट पूरा एक लाइन से भए गेल, ओ बगल पूरा सब्जी मार्केट छै। ई लोकल में एकरा से बड़का सब्जी मार्केट कोनो नहि छै अंदर में। इहो अंदर देख रहल छी पूरा सब्जिए मार्केट छियै। देखियौ पूरा इधर सब अंदर में देखियौ कते भयंकर मार्केट है सब्जी के। इम्हर रोड ई बनि रहल छै, यहाँ पर की धंधा वाला रोड छियै, देख रहल छियै। ई समस्या छै रोड पर धूरा एते उड़ै छै ने, गाड़ी चलै छै धूरा उड़ै छै। तै खातिर टोपी लगा लिए छै कि मुँह कान की छै, शैम्पू साबुन ताबुन लगा के फेसवाश लगा के साफ सुफ करि लै छै, लेकिन केशमे शैम्पू लगेले रहियै काल्हि, ओकरा फेर एने एतियै तऽ कनिटा लागि जैतियै धूरा, तऽ केश रोजे शैम्पू करि नहि सकै छियै, तैँ टोपी लगा लै छियै जे सही रहतै, बुझलियै। चलू आब विदा हेलियै, बनमनखीसँ निकलि गेल छी। देख रहल छी मार्केट छै आ रेलवे स्टेशन नहि देखा सकलहुँ किएकि रेलवे स्टेशनमे झाजी नहि रहत। देखियौ इम्हर टेंट बियाह शादीके लगनके एखन समय छै तऽ पूरा एकदम टेंट टेंट लागि रहल छै सबके। आब जकर नहि भेल इहो लगनमे बियाह, आब इन्तजार करू अगला लगनके, आओर की करि सकै छियै, एकरा अलावा कोनो दोसर उपाय नहि यऽ की नहि तऽ दोसर उपाय छै भाइके बियाह करू, ओकरा अलावा कोनो उपाय नहि छै। कैंपस छै, कैंपस रे चीनी मिल के, चीनी मिल के तोड़ ताड़ के नवका फैक्ट्री बनेलकै हमर, देख रहल छी दूटा फैक्ट्री बनलै, एकटा ओ कोनामे एकटा ई कोनामे। ओतय चलू देखबै छी अहाँ सबके छी फैक्ट्री। आब धीरे धीरे विकास भए रहल छै बिहारमे, बुझलियै। देखियौ देख रहल छियै पूरा बहुत पैघ छै। चीनी मिल तोड़ ताड़ के इएह सब बनेलकै यऽ। कहै छै एकरामे गहूँम तहूँमके मकइ तकइ कोनो फैक्ट्री छै, पता नहि की छै, हमरा टेर नहि एम्हर धूरा देखबे करै छियै अहाँ सब की उड़ि रहल छै, एकर चर्चा नहि करल जाय। जे मन नवका रोड बनतै कोर काटि देलकै या, एम्हर देखियौ पूरा गिट्टी सब दए देलकै मोटका, बुझलियै। इम्हर नहि तोड़लकै, इम्हरो तोड़तै। आब देखियौ तोड़ला तोड़ला जे सी बी आबिए रहल छै, देख रहल छियै। ई देखियौ ई पूरा एतऽ तक कोरि देलकै, देख रहल छियै। इम्हर कोरि कऽ आ ई बगल देलकै गिट्टी। कार्य प्रगति पे छै, आब कहिया बने, 1 साल में बने, 2 साल में बने कि 5 साल में बने, कोई गारंटी नहीं। अखन तक मछली मारिए रहल छै, देख रहल छियै, तखन से अखन तक मारिए रहल छै, देख रहल छियै। पूरा धार में एते तक आबि गेलियै, आब एते है, देखियौ देख रहल छियै। चलू आब अपन सबके काम छै ई रोड में, एते सुन्दर एकदम बड नीक रोड छै, बड सुन्दर रोड छै, बुझलियै ने। अपन टोल आबि गेल छी, अपन गाम, बुझलियै ने। ई हमर सबके छै मिडिल स्कूल, देखियौ मध्य विद्यालय डिपोटी बंधा। इएह हमर सबके दुर्गा मंदिर छै, महादेव मंदिर। आब शिवरात्रि आबि गेल छै, टेंट टेंट लगनाइ शुरू भए गेल छै, शिवरात्रिके तैयारी, बुझलियै ने। चलू ओ ब्लॉग दोसर दिन बनतै। एखन लागि गेलियै कनिटा भूख तूख हमरा एलो यऽ, एखन गाम पहुँच गेल छी। वला पोखरि छै दुर्गा स्थान वला गाम, पानि सुखि गेल छै साफे, कनिटा पानि छै शुरू भेल। ई हमर सबके मोहल्लाके रोड देखै छियै। चलू चलू आब अपन मोहल्लामे घुसै छियै। देखै छियै नवके रोड बनलै इम्हरे, बुझलियै। चलू आब चलै छी घर। इएह छै अपन मोहल्ला, देखियौ तोरीके खेत, सरसोंके, बुझलियै। चलू तखन आबि गेल छियै बाजारसँ गाम, बुझलियै ने। तऽ एकदम मुँह हाथ धोए कऽ बैसल छी छत पर, बैसल सुतल छियै, पटायल छी। जाड़के मौसम चढ़े रौद तापि रहल छै, बुझलियै ने। चलू उम्मीद करै छी कि ब्लॉग नीक लागल, नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देब आओर कमेंट बतायब केना लागल ब्लॉग। अंगूठी देखियौ पिन्हलियै, नीक लागि रहल छै, ठीक ठाक लागि रहल छै, ठीक छै। तऽ उम्मीद करै छी नीक लागल हैत, ठीक छै। तऽ मिलै छी अगिला ब्लॉगमे, तब तक लेल जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। टाइ टाइ, बाय बाय।